हेलो गाइस, हम सब गुड्डी उड़ा रही है। आप क्या बोलने चाहती हैं? आप जल्दी वीडियो को लाइक सब्सक्राइब कर दीजिए। ई बच्चा अगर बैडमिंटन खेलैके मौका मिले, सही संसाधन मिले, तऽ एक समयमे बेहतर कए सकै छै। तोरी, एकर तऽ खिल गेलै। अरे नहि नहि नहि, बैठी नहि, बैठी ने, कुछ बात करै छै, बैठी। अबे नीचे बैठे छियै। चारो लोग आ, तहूँ आ, बैठ और बैठ के बात करी। बैठी बैठबी तब हमे बैठल छियै, सब खड़ा छै। एन्ने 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 बैठी, सुताब करै छै। हँ, तऽ गुड्डी उड़बै छै। तोरा घरमे मनो करै छथुन जे गुड्डी नहि उड़ाओ, एहन ढङ्गमे किछु? नहीं, सब गुड्डी उड़ाते हैं? हैं। आइके जमानामे देख सकै छहो जे बच्चाके बाहर निकलैसँ भी मना करल जाइ छै, मोबाइलेमे सब घुसल रहै छै। ओ समयमे हम ई बच्चाके देखलियै बाहरमे गुड्डी उड़बैत, तऽ बहुत ज्यादा मतलब खुशी मिललै हमरा आ खुदके रोकि नहि पेलियै वीडियो बनाबैसँ। ओह, की आनन्द आनन्द आबै छौ गुड्डी उड़ाबै। उड़ै छौ कि काटै लए आबै छौ तोरा? तोरा हमरा तऽ गुड्डिए नहि छौ, तोरा काटल केना आबै छै? फेंक दै छियै तब पर। एक गुड्डी दू गो। केना केना काटै छै तो? चाकू एकरा बान्हि दै छियै आ फेंक दै छियै। मतलब गुड्डी तोरा काटै लए नहि आबै छौ की? मंजा मंजा लगबै लए आबै छौ? मंजा धागा देबो तब ने। मंझा तोरा नहि छौ? तोहर कोन धागा, तोहर कोन धागा रहै? हमर ई धागा छै पतला। कोन धागा देखियौ। पतला धागा छै, मोटा थोड़ी छै, पतला तुरंत पैठ हमरे आला के पतला छै। व्हाइट कोन छौ? कलर के पतला छै। तोहर कोन छौ? हैं? तोहर कोन धागा छौ? देखलो नहि छै। पतला सुंगा। एतनी धागा मे तऽ लगै छौ जे तोरा एक सौ वाला तो खिला देते। नहीं तो जे तो क्या धागा, आधा धागा छौ। ओहो, तब अभी उड़लो नहि तो गुड्डी नहि? उड़ि गेलै। हमर दुनू उड़ि जाइ छै। आँय? हमर आर के उड़ि जाइ छै, ओकर उड़ि जाइ छै। तोरा लटे नहि छौ की? नहीं नहीं, वो झूठ नहीं छै। ई बच्चा देखो, बहुत जोगाड़ से कर देखो। ए तो देखबी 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 ना, देख, तेरा पास देखो लटेन नहीं छे, बेचारा रिले में भिखारी। केना उ लपेट के केना उ कए रहलै हन। एकरो पास लटेन अभी नहीं छै, कम बजट में। चालो किनैतै। चारो के? आ लाख के 10 10 रुपा में। 10 रुपा में लटेन दै छै? 10 रुपा में लटेन मिला। 100 में। 100। तो लटेन केरा केरा पास? तोरा पास लटेन घरो में नहीं छौ की? बुलेट चला लेलकै। कोन चीज कहले? एने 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 बतबी ने, सब लोग ने बतेबी की कहले। कहीं दे। बुलेट चला। हेलो गाइस, हम सब गुड्डी उड़ा रही है। आप क्या बोलने चाहती हैं? आप जल्दी वीडियो को लाइक सब्सक्राइब कर दीजिए। गुड्डी उड़ाने का बहुत मेरा शौक है। आज गुड्डी 10 महला से खिला के मैं रिकॉर्ड तोड़ दूंगा। ए भाई। ई बच्चा कला अगर बैडमिंटन खेलैके मौका मिले, सही संसाधन मिले, तऽ एक समयमे बेहतर कए सकै छै आ बहुत आगे भी जा सकै छै। देखो, ई कलाकार गुड्डी उड़ि गेलै। ई सब कोन दौगाहा गुड्डी बनेने छै? ऊपर तक नहि जाइ छौ। दौड़ा हुआ गुड्डी। देखो, ई दौगाहा गुड्डी बना देलकै एकरा। देखो देखो, गुड्डी। ए जे गाज ऊपर जेते गुड्डी। तोरी, एकर तऽ खिल गेलै। एरा गिर रहलै, बाहर गिर रहलै। वाह, तो कलाकार छै। एने कलाकार के गुड्डी उड़ि पलटी खाने वाला गुड्डी उड़ि कलाकार। चुकलै। अरे देखो, वाह! ढिल्ली दही, ढिल्ली दही। दिल्ली जाई, कोई छत पर चल चले आइए। ढिल्ली दही ने, कोई दिक्कत नहीं, दही ने। ए टकला पड़ जाए। नहीं, ढिल्ली दही, ढिल्ली दही। आ रील अइतै, कते रील अइतै? ढिल्ली दही पहिले। दिल्ली दीजिए, देखो, ई कतना बड़ा खिलाड़ी छै। ई एतनी दूर में गुड्डी उड़ा देलकै। आब लगै छै एकर गोता गुड्डी खा जेतै। सीधे जेते गाछ पर टूटे छै। वाह! की तरफ है, ले देखिए, मेरा गुड्डी खिल गया। मेरा गुड्डी खिल कम बजट में सब देखो, डंटी में, डंटी में धागा लपेट लपेट के। हेलो गाइस, मैं हूँ बैडमिंटन खेलने में चैंपियन। 10 बैडमिंटन खेल खेल के मचा मचा के टकला पर मारता हूँ बैडमिंटन, फटे जाता। देखो, ई चलिए, मासूम लाइक बच्चा सब्सक्राइब ठोक ठोक। नहीं, ई मासूम बच्चा अगर मौका मिले तऽ ओलम्पिक भी खेल सकै छै। अभी तऽ मासूम छै। हाथमे बैडमिंटन। ई सबके सपोर्ट करैके चाही। आ बच्चा जे भी बाहर नहि खेल पाबै छै ओकरा बाहर निकलैके मौका दहो। केवल मोबाइलमे सिमटिके रहि जेनाइ जरूरी नहि छै। आजकलके हॉलबॉल होइ रहलै हन। आजकल देखो ई सब मासूम बच्चाके हाथमे गुड्डी, लटेन, बैडमिंटन, कॉर्क, ई सब देख बहुत अच्छा लागि रहलै हन, खुशी मिल रहलै हन। तऽ सब लोग अपना अपना बच्चाके बाहर खेलै खातिर प्रेरित करो। आइए मिलकर, आइए मिलकर प्रेरित करे बिहार, प्रेरित करे Bihar. Let's inspire Bihar. Let's inspire Bihar. जय हिंद, जय बिहार। जय हिंद, जय बिहार। बिहार है रे राजा, हम बिहार हैं।